आइ मिथिलामे बहुत पैघ पाबनि यऽ। कोन पाबनि छै कह ने, कोन पाबनि छै? नहीं पता ये आइ हमरा। कहक ने। हम लुधियाना से आयल छी। मजाक करै छै। तऽ आइ मिथिलामे लवान, लवान कहल जाइ छै की छै? कही ना, मजाक ने। लवाने छी। आइ कथी छै? लवान। आइ लवान छै। आइ लोग धान काटे लए पंकज जेतै। जी छथि। हाँ। गलत बात। और ई वीडियो के अंत तक देखियो अहाँ सब। कॉलेज के छुट्टी लेने यऽ। क्या लेने छै छुट्टी अहाँ कहियो? करा करा, कॉलेज के क्या छुट्टी लेने छै? हम्म? कहियो, कही ने, क्या छुट्टी लेने छै? बोक भऽ गेल छै। मोछ कटबऽ पड़तै। हटा न भाई, की वीडियो तीडियो, भरि दिन पढ़े लिखे वाला बच्चा सब ई सब करल। हाँ, लाइक ताइक तऽ आबिते नहि छै, झूठ फूस के हमेशा वीडियो बना। की कहली? फेर से कही तऽ। राख न। हैं, कही कही। नहि, राख। नहि नहि, की कहली? लाइक। वीडियो से कोनो फायदा छौ नहीं। देखियौ, अहाँ सब लाइक शेयर सब्सक्राइब नहि करबै तऽ एनाहिए सुनऽ पड़तै ओकरा सबसँ। तऽ स्कूल किया नहि गेली पहिले ई कह। आइ फेरो प्लान बनबै छियै। की? आ फेरो जेबै कतौ रातिमे। कतऽ जेबै? ककरो कहबी नहि। लूज करना। स्कूल किया नहि गेली तू पहिले ई कही। हैं, कही ना हे। हमर स्कूल पर पानि भरल यऽ। पानि भरल यऽ? झूठे कहै छियै। हैं? अनुजो नहि जेतै ने? हैं, कि जेतै? जेतै। तऽ तू किया नहि जेबी? हैं? हमर स्कूल में पानि भरल यऽ। हैया, ई वीडियो हम सरके भेज देबो। हैया देखी ने, यहाँ वीडियो बनायल छौ। देखियौ, हम सरके भेज देबै कि पानि भरल छै ने। हँ हँ, नहि पानि भरल छै ने तऽ कथी छै? नहि भरल छै। किया जेबी तू? किया नहि जेबी? अनैये। की रीत? हमर मोन। तोहर मोन रौए, मोन मोन छौ। एगो डांस करके देखा दे तऽ मोन छौ, डांस कर। कर दे, कर दे, कर दे, कर दे। हे, एकटा छै, सुना, जय हनुमान के नाम सुन। सुना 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 सुना। जाके सुति रहल छै, ओकरा चटकन। अनुज टॉयलेट में छै ये। क्यों जय हनुमान वाला गाना लगाइयो। स्कूल क्यों नहीं जाएगा तू, ये बताओ पहले। मुक्का मार दूंगा, मुक्का। मारो मारो, मुक्का मारो। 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 हे, हे, हे। अच्छा। आब तू मारि खेबह। आब तो सर कम भेजबो। झूठ बजै कि पानि पड़ै छै, पानि भिजल छै। पर कात पर कात पर नहि नहि। कात पर कात। की कहै छै? फेर कहियै कि लाइक ताइक नहि छै। अहाँ सब लाइक करियौ ने, लाइक शेयर फॉलो और सब्सक्राइब करियौ, जाहिसँ हमरा मोटिवेशन भेटे आगे वीडियो बनाके। एहन लोकके ताना जे मारै छै ने, ई ताना ज्यादा छोटे। क्यों बना रहा है वीडियो? बिहाइंड द सीन कनी देर के बाद भेजब। ज्यादा छोटे। ई ताना मारैत रहै। एकरो आईडी छै, एकरो नाम ज्यादा कहियौ। छोटे करियो। इम्हर आइ कथी कही पहिले? इम्हर स्कूल किया नहि गेली कही? आइ कथी छै? आइ लावन। तऽ के कहलक स्कूल नहि? लावन के दिन मोबाइल देखै छियै। इम्हर तऽ मोबाइल देखू। अच्छा बीरू। लावान। की कहै छलै तू? की कहै छलै? कट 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 कट। अब देखियौ, एकटा तैयार भऽ रहल स्कूल जाइके। स्कूल जेबी? किया नहि स्कूल जेतै? ई कोन अथी भेलै? हमर बैग। किया मारै छी हमरा? अच्छा, जोर से नहीं मार। किया मारै छी? जोर से क्या मारे? ए रुकता बा। ई सब देखियौ, बर्गर खेबी? हैं, चाउमीन, समोसा, तोरा कथी? मोमो? तऽ कथी खेबी? हम चाचा के ट्यूशन देबै। चचा के ट्यूशन पढ़ेबी? ए बी सी डी सुनेबी तऽ फेर तोरा आबै छौ? पहिले हम तोरा देखै छियौ। ए। हँ। बे। हँ। चा। हँ। चा। हँ। आ। हँ। आ। हँ। ई। वाह वाह वाह! स्कूल जो, स्कूल जो। मुँह लगा दे। स्कूल जो। आ। आ, स्कूल जो, स्कूल जो। एबर कम स्कूल के जेबे? स्कूल केना जेबी तो? हट ने, हट यार। सब जाइ छी हटे जान, पोछा धान मारत। कटै देखी। ला लवान। ठीक छै, चलो। तू कहाँ जेबी? पापा कहि पहिले। हाँ, देखी, तू कतऽ जेबी? हम्म। जल्दी हट। आब केना हम बनेबै? तू केना जेबी? तू तऽ स्कूल जा रहल छी ने। जल्दी कर, जल्दी कर। ई देखियौ, ई सब लऽ कऽ जेबाक यऽ, हँसुआ, गंगाजल और फूल। बाइक सँ चलू। तोड़ि देबी की? नहि भऽ जेतै हाथ, चल। नहीं हेतै तऽ गोपलिएके कही 500 टका दे। आब हम सब खेत में आबि गेल छी। देखियौ, फसल मिथिला में एक पर्व लवान के रूप में होता है, जो हम लोगों के वर्षों से पूर्वजों जो के द्वारा जो किया जा रहा है। आज हम लोग अपने अपने खेत पे जाके खेत में जाके पूजा करते हैं और पहली फसल का कटाई शुरू करते हैं और इसी पहली फसल से हम लोग अपने घर पे अग्निदेव को चढ़ा के उसके बाद जो है प्रसाद के रूप में ग्रहण करते हैं और उसके बाद ही नए फसल की शुरुआत, जो कटाई जो होती है, उसके बाद शुरू हो जाती है और इसी फसल को आगे ले जाके मतलब और काम में लिया जाता है। तो आज प्रसाद के रूप में हम लोग जो है सो आज धान काटने आए हैं अपने खेत पर। पूजा भऽ रहल यऽ एहिठाम। पूजा भऽ गेल। गंगा जल सब शुद्ध रहेगा। आब कटनाइ चालू भऽ गेलै। देखियौ, धान पूरा कटा रहल यऽ ओहिठमा, देख रहल छी अहाँ सब। धान के पहिलुक कटाई गणेश भाईजी एहिठमा कऽ रहल छथिन, जेनाकि अहाँ सब देख सकै छियै, और हम एहिठमा से एना वीडियो बना रहल छी। धान कटाई भऽ गेल, आब हमसब घर जा रहल छी। आब ई धान के निकालल जाइए यहाँ से। आब एहिके बाद की हेतै? देखियौ, बड़का माछ।